नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो भऽ गेल B A part 2 Maithili subsidiary exam 2022। Maithili subsidiary, subsidiary भऽ गेल मैथिलीके 100 नम्बरके पेपर होइ छै, 100 नम्बरके पेपर होइ छै, जाहिमे हम प्रीवियस ईयर क्वेश्चन लऽ के आयल छी 2022 के। एकरा अहाँ सब मॉक टेस्ट के रूप में देखू। तब देखियौ, पहिल क्वेश्चन भऽ गेल खोता आ चीरे क लेखक छथि। खोता आ चीरे क लेखक छथि, तऽ एहिमे 4टा ऑप्शन अहाँ सबके देने अछि। हमरा बाजे से पहिने अहाँ सब गेस करू कि की होबाक चाही एकर उत्तर। तऽ देखियौ, खोता आ चीरे क लेखक छथि तऽ मायानंद मिश्र भऽ जायत, सी में लगा लिअ। दोसर भऽ गेल कन्हा छिप्पू हरवाहा संग्रहित अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत स्वदेश भारतीमे, ए मे भऽ जायत। ठीक छै। तेसर देखियौ, उचाटमे सोनूके, उचाटमे सोनूके मायक नाम छलनि, तऽ की भऽ जायत? एकर आंसर अहाँके भऽ जायत सुनैना, सी भऽ जायत। चारिम भऽ गेल मिश्रीलाल पात्र अछि, मिश्रीलाल पात्र अछि, बी मे खोता आ चीरे मे। पाँचम भऽ गेल उचाटमे सोनूके बड़की मौसीके नाम अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत सी कंचन, सी में लगा लिअ। ठीक छै। छठम देखियौ, छठम भऽ गेल नेवालाल पात्र छथि, नेवालाल पात्र छथि, तऽ सी में लगा लिअ मिथिला नाटक में। ओहिके बाद सातम देखियौ, मिथिला नाटक प्रकाशित अछि, तऽ ए भऽ जायत मैथिली अकादमी पटनासँ। 8 भऽ गेल एक नयनमे उतरल साउन, एक नयनमे उतरल साउनक कवि छथि, एक नयनमे उतरल साउनक कवि छथि, तऽ 8 के भऽ जायत अहाँ सबके डी में लागल यऽ चंद्रभानु सिंह। 9 भऽ गेल उचाट में सोनू, उचाट में सोनू मौसा जी के रुपैआ लऽ के भागल, तऽ देखियौ उचाट में सोनू मौसा जी के रुपैआ लऽ के भागल, कतेक रुपैआ लऽ के भागल बुझलियनि? तऽ देखियौ 4000 ए में लगा लिअ। 10 भऽ गेल मिथिला नाटक में बंगाली पंडित आयल छथि, मिथिला नाटक में बंगाली पंडित आयल छथि, तऽ 10 के भऽ जायत अहाँ सब बी लगा लिअ, विधा अध्ययन हेतु, विधा अध्ययन हेतु। ठीक छै, बी में लगा लिअ। तब एतऽ अहाँ सब 11 देखियौ, 11 भऽ गेल उचाट में सोनू के सोतेला भाई के नाम अछि, तऽ 11 में अहाँके भऽ जायत सी मोनू। 12 भऽ गेल स्वागत दीपक, स्वागत दीप का रचयिता छथि, तऽ बी में भऽ जायत चंद्रभानु सिंह। ठीक छै। 13 भऽ गेल उचाट में यात्री जी का भविष्यवाणी सत्य भेलनि, 2010 भऽ जायत, सी में लगा लिअ। 14 भऽ गेल सुमति पात्र अछि, सुमति पात्र अछि, बी में मिथिला नाटक में। 15 भऽ गेल उचाट में सोनू के पिताक नाम छनि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत मोहन जी, सी में लगा लिअ। 16 भऽ गेल सेराही रोटी, सेराही रोटी फाँक अचारक पनपियाइ, सेरही रोटीक फाँक अचारक पनपियाइ, तऽ ई पाँती छनि। तऽ ई 16के अहाँ सबके भऽ जायत बी मे, चंद्रभानु सिंहके। चंद्रभानु सिंहके भऽ जायत बी मे। 17 भऽ गेल, थाहैत स्वपन क लेखिका छथि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत आशा मिश्र। 18 भऽ गेल, कपिल खा धनुक टोली क डीह 10 दिन। कपिल खान धनुक टोली क डीह 10 दिनक भीतर खाली करबाक लेल कहलथिन, तऽ डी मे भऽ जायत श्री लाल के। 19 भऽ गेल, मिथिला नाटकमे घसिहारा कहल गेल अछि, घसिहारा कहल गेल अछि, तऽ एकर अहाँ सबके उत्तर भऽ जायत बी सीताके। सीताके कहल गेल अछि। 20 भऽ गेल, गंगा यमुना सरस्वती संग्रहित अछि। गंगा यमुना सरस्वती संग्रहित अछि, तऽ डी मे भऽ जायत स्वदेशी भारती मे। ठीक छै, आगू देखियौ अहाँ सब। 21 भऽ गेल, 21 कोनो दिन बाजे कोयली अध अधरतिया, कोनो दिन भोर भोरहरिया हो राम, ई पाँती कवि छथि, ई पाँती के कवि छथि, तऽ 21 के भऽ जायत बी चंद्रभानु सिंह। चंद्रभानु सिंह पर लगा लिअ। 22 भऽ गेल, अलंकार मल्लिका क लेखक छथि। अलंकार मल्लिका क लेखक छथि, तऽ डी मे लगा लिअ सुरेंद्र झा सुमन। 23 भऽ गेल, अभ्यर्थना, अभ्यर्थना संग्रहित अछि, तऽ एहिमे बी मे लगा लिअ स्वदेश भारती मे। 24 भऽ गेल, मुरलीधर झा भूमिका लिखने छथि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत सी मिथिला नाटक। 25 भऽ गेल, उचित लाल पात्र अछि, तऽ सी मे भऽ जायत खोता आ चिड़ै मे। ओहिके बाद अगिला क्वेश्चन अहाँ सब देखियौ, 26 भऽ गेल। 26 के उत्तर अहाँ सब देखू, मोतिया हरवाहक चर्चा कयल गेल अछि, तऽ स्वदेश भारती मे डी मे लगा लिअ। 27 भऽ गेल, दुखनी नायिका थिकी, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत सी मे खोता आ चिड़ै मे, खोता आ चिड़ै मे। 28 भऽ गेल, खोता आ चिड़ै मे टुनटुनमाक नाच होइत अछि, तऽ ई डी मे लगा लिअ लालटेनक इजोत, इजोत गे, लालटेनक इजोत मे, इजोत मे हैत, अतः लालटेनक इजोत मे। 29 भऽ गेल, उचाट मे सोनूके पिता बदली भऽ गेलनि। उचाट मे सोनूके पिताके बदली भऽ गेलनि, तऽ एकर अहाँ सबके उत्तर भऽ जायत बी जमशेदपुर। 30 भऽ गेल, उचाट के समीक्षात्मक टिप्पणी लिखने छथि, तऽ एकर सी भऽ जायत गोविन्द झा। गोविन्द झा पर लगा लिअ। ठीक छै, ओहिके बाद एतऽ आबि जाउ, 31 देखियौ, अलंकार दर्पणक लेखक छथि, तऽ सीताराम झा, बी मे लगा लिअ। चंद्रभानु सिंहक कविता शीर्षक अछि, तऽ एहिमे अहाँ सब बी मे लगा लिअ स्वागत दीप। 33 के भऽ गेल, चंद्रभानु सिंहक पुरस्कृत पोथी अछि, पुरस्कृत पोथी अछि, तऽ ई अहाँ सबके सी मे लगा लिअ शकुन्तला, साहित्य अकादमी से पुरस्कृत अछि। 34 भऽ गेल, खोता आ चिड़ै मे धानुक महासभा भेल। खोता आ चिड़ै मे धानुक महासभा भेल, तऽ ई अहाँके भऽ गेल भपटियाही मे, भपटियाही, और डी मे लगा लिअ। 35 भऽ गेल, खोता आ चिड़ै क भूमिका लिखने छथि, तऽ सी मे लगा लिअ मायानंद मिश्र। ठीक छै, 36 देखियौ, 36 भऽ गेल, मिथिला नाटक मे पात्र संख्या अछि, तऽ 23 भऽ जायत, पी मे लगा लिअ। 37 भऽ गेल, मिथिला नाटक मे पात्रक अछि, तऽ एकर अहाँ सब सी लगा लिअ बालकृष्ण। 38 भऽ गेल, बाबा तो बदरा भदवरिया हम बरसातक बिजुरी हो, एहिमे पाँती के कवि छथि, तऽ एकर अहाँ सबके बी भऽ जायत चंद्रभानु सिंह। 39 भऽ गेल, मिथिला नाटकमे कुम्हार दूके नाम अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत सी सोनू। ठीक छै, ओहिके बाद एतऽ आबि जाउ अहाँ सब। 40 देखियौ, खोता आ चीरेमे तुखनीके घरवालाके नाम अछि, तऽ डी भऽ जायत मिश्री लाल। खोता आ चीरेमे दुखनीके घरवालाके नाम अछि तऽ मिश्री लाल। 41 भऽ गेल, उपमेयमे उपमेयके उपमानक संग तुलना कयला पर अलंकार होइछ, तऽ ई भऽ गेल उपमा। उपमेयके उपमानक संग तुलना कयला पर अलंकार होइछ, तऽ उपमा भऽ जायत। 2 भऽ गेल, 42 भऽ गेल, उचाटमे सोनूके स्कूलमे नाम लिखाओल गेल, तऽ ई अहाँके भऽ जायत संत जेवियर्स स्कूल पटना, डी में लगा लिअ। 43 भऽ गेल, सीता पात्र छथि, तऽ ई अहाँ सबके भऽ जायत मिथिला नाटकमे, सी में लगा लिअ, सी में। 44 देखियौ, खोता आ चीरेमे कपिल खाँ थिका, तऽ एकर अहाँ सबके उत्तर भऽ जायत बी गामक सामंत। 45 भऽ गेल, पहर दिन चढ़ैत चढ़ैत पहुँच गेल छै नैहर, माय देख के चिहुँक उठल छलैक, ई पाँति संग्रहित अछि, तऽ ई अहाँ सबके भऽ जायत सी खोताके चीरेमे। 46 भऽ गेल, आशा मिश्रक जन्म वर्ष थिकनि, आशा मिश्रक जन्म वर्ष थिकनि, तऽ 46 के भऽ जायत डी 1955। 37 भऽ गेल, यमक थीक, तऽ ई अहाँ सबके भऽ जायत उभयालंकार। 48 भऽ गेल, उपमेयमे उपमानक संभावना निम्नमे सँ कोन अलंकार अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत बी उपमा। 49 भऽ गेल, मुंशी रघुनंदन दासक कृति थिकनि, तऽ ई अहाँ सबके भऽ जायत डी में लगा लिअ सुभद्रा हरण। 50 भऽ गेल, उचाटमे बड़की मौसी सोनूके गोद लेमय चाहलथिन, उचाटमे बड़की मौसी सोनूके गोद लेमय चाहलथिन, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत बी निसंतान रहबाक कारणे। 51 भऽ गेल, सुदर्शन नाटकके रचनाकार छथि, तऽ मुंशी रघुनंदन दास भऽ जायत, सी में लगा लिअ। ठीक छै, 52 के देखियौ, बाबी हरदम कहैत छथि जे जखन तो कमाय लगबह तऽ अपन पहिल कमाइसँ ललिया मायके लेल खूब नीक नुआ अनिहह, ई पाँति संग्रहित अछि, तऽ ई बी में भऽ जायत उचाटमे। 53 भऽ गेल, स्वदेश भारतीक आमुख लिखने छथि, तऽ बी भऽ जायत रामदेव झा। खोता आ चीरेमे पात्र अछि, तऽ सी भऽ जायत लड्डू लाल, लड्डू लाल भऽ जायत। 55 भऽ गेल, तातल सैकत वारी बिन्दु समसुतमित रमणी समाजमे अलंकार अछि, तातल सैकत वारी बिन्दु समसुतमित रमणी समाजमे अलंकार अछि, तऽ 55 के भऽ जायत डी उपमा। 56 देखियौ, 56 के भेल, कपिल खां MLA के कानमे आबि के कहैत छथि, तऽ ई सी भऽ जायत श्री लाल के धान बाँटि के दऽ देबै। 57 भऽ गेल, मुंशी रघुनंदन दासक जन्म वर्ष थिकिन, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत डी 1860। खोता आ चीरे प्रकाशित अछि, तऽ ई अहाँ सबके भऽ जायत मैथिली अकादमी पटनासँ। शकुन्तलाक रचनाकार छथि, तऽ चंद्रभानु सिंह, बी में लगा लिअ। 60 देखियौ, जतय उपमेयमे सएह उपमा जतय उपमेयमे सएह उपमान भऽ जाइत अछि ओतय अलङ्कार होइत अछि। तऽ बी भऽ जायत रूपक। 61 भऽ गेल, उचाटके पहिल संस्करण प्रकाशित भेल। तऽ बी भऽ जायत 2010मे। ओहिके बाद एतय देखियौ, महाराज मिथिला यद्यपि पुत्रक कुचलिए कुचलिए शोकाकुल भए गेल अछि, ई पाँति संग्रहित अछि। तऽ 62के भऽ जायत सीमा मिथिला नाटकमे। 63 भऽ गेल, उचाटमे सोनूके माय रोगसँ ग्रस्त भऽ मुइली। तऽ ई अहाँके बी भऽ जायत कैंसरसँ। ठीक छै, तब आगू देखियौ, 64 भऽ गेल अहाँ सबके, मिथिला नाटक प्रकाशीय लिखने छथि। तऽ सी मे भऽ जायत मदनेश्वर मिश्र। 65 भऽ गेल, मिथिला नाटक बंगालीके भेंट होइत अछि। मिथिला नाटक बंगालीके भेंट होइत अछि। तऽ बी मे भऽ जायत कुम्हारसँ। 66 भऽ गेल, उचाटमे यात्री जी आशा मिश्रक बारेमे भविष्यवाणी कयने रहथि सन सन ई भऽ जायत अहाँके 1966मे, डी मे लगा लिअ। 67 भऽ गेल, ई सब कलयुग प्रभा थिकै की करबाहक फेरी मिथिलामे मिथिले थिक चलै चल चलह चल, ई पाँति संग्रहित अछि। तऽ ई 67के अहाँ सबके भऽ जायत बी मिथिला नाटकमे। 68 भऽ गेल, अभ्यर्थना कवितामे वन्दना कयल गेल अछि। तऽ सी भऽ जायत सरस्वती जीके। 69 भऽ गेल, 69 देखियौ, उचाटमे वर्णन कयल गेल अछि। तऽ मनोविश्लेषणात्मक कथा। सोनू पटनासँ भागि जाइत अछि। तऽ इलाहाबाद। खोता चिड़ैमे धान गछने छलै। तऽ 4 मन, सी मे लगा लिअ। 73 भऽ गेल, मिथिला नाटकमे घसियारा पंडितके प्रश्नक उत्तर दैत अछि। तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत संस्कृतमे। 74 भऽ गेल, मायानन्दक मिश्रक कृति थिक। तऽ बिहाड़ि पात आ पाथर, बिहाड़ि पात आ पाथर भऽ जायत। 75 भऽ गेल, स्वदेश दर्शन संग्रहित अछि। तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत स्वदेश भारतीमे, सी मे लगा लिअ। 76 भऽ गेल, स्वदेश भारतीके शुभाशंसा लिखने छथि। तऽ ई अहाँके बी भऽ जायत सुरेंद्र झा सुमन। ओहिके बाद एतऽ 77 पर आबि जाउ, 77 के भऽ गेल, उचाटमे सोनूके स्कूलक नाम अछि। तऽ संतोष, डी भऽ जायत। 78 भऽ गेल, खोता आ चिड़ैके पहिल प्रकाशन भेल। तऽ 1990मे, ए भऽ जायत। 79 भऽ गेल, उचाट सोनू अपन गामसँ जाइत अछि। तऽ सी मे भऽ जायत पटना, मौसी आ मौसा मौसी ओतऽ। 80 भऽ गेल, मिथिला नाटकमे कली दुखी होइत अछि। तऽ 80के अहाँ सब लगा लिअ बी मे, मिथिला पर कलिक प्रभाव नहि देखी। ठीक छै, ओहिके बाद 81 देखियौ, 81 भऽ गेल, मिथिला नाटकमे कुम्हार एक नामक अछि। कुम्हार एक नामक अछि। तऽ ई भऽ जायत अहाँके सी भऽ जायत रामू। ठीक छै, 82 देखियौ, 82के भऽ गेल, चल रे टेनुआ दाम पर, एहि पाँतिके कवि छथि। तऽ चंद्रभानु सिंह, डी मे लगा लिअ। 83 भऽ गेल, मिथिला नाटकमे बबुआ जीके कहल गेल अछि। तऽ एकर भऽ जायत अहाँ सबके बी बंगाली बाबू, बंगाली बाबू, 83 के भऽ जायत। 84 भऽ गेल, स्वागत दीप संग्रहित अछि। तऽ सी भऽ जायत स्वदेश भारतीमे। 85 भऽ गेल, मिथिला नाटकके मैथिली अकादमीसँ पहिल संस्करण भेल। तऽ एकर भऽ जायत अहाँ सबके बी 1984मे। ओहि प्रकार 86 देखियौ, 86 भेल नान्दी पाठसँ प्रारम्भ होइत अछि, तऽ डी भऽ जायत मिथिला नाटक। 87 भऽ गेल 87 भेल हमर प्रभाव जान तिहु पर सब तह की मिथिला देश, ई उक्ति थिक, तऽ एकर अहाँके भऽ जायत आलस्य। ठीक छै, 87के आलस्य ए मे लगा लिअ। 88 भऽ गेल मिथिला नाटकमे अनाचार कहल गेल अछि, तऽ बी मे काशिक पंडित। 89 भऽ गेल मिथिला नाटकमे सुतनिहार एक क नाम अछि, सी भऽ जायत संतोष। ओहिके बाद अहाँ सब एतऽ 90 देखियौ, 90 भऽ गेल मिथिला नाटकमे काशिक पंडित मिथिला आयल छथि, तऽ ई डी भऽ जायत न्यायशास्त्रक आदि ग्रंथकर्ताक सत्य अन्वेषण हेतु, डी मे लगा लिअ। 91 भऽ गेल मिथिला नाटकके प्राकथन लिखने छथि, तऽ 91 के भऽ जायत सी नरेंद्र नाथ दास विधा अलंकार। ओहिके बाद देखियौ 92 भऽ गेल कपिल बाबू पात्र छथि, तऽ ई डी भऽ जायत खोता आ चीरेमे। 93 भऽ गेल आशा मिश्रक साहित्य अकादमीसँ पुरस्कृत पोथी अछि, तऽ उचाट सी मे लगा लिअ। ठीक छै, 94 देखियौ, 94 के भेल चंदन मामा पात्र अछि, चंदन मामा पात्र अछि, तऽ बी मे उचाटमे 94 के बी भऽ जायत। 95 भऽ गेल मिथिला नाटकमे सीताके कहल गेल अछि, तऽ ई ए भऽ जायत घसिहारा। 96 भऽ गेल आलस्य पात्र अछि, तऽ बी मे लगा लिअ मिथिला नाटकमे, मिथिला नाटक भऽ जायत। 97 भऽ गेल मिथिला नाटकमे संतोष नाम अछि, तऽ ए भऽ जायत सुतनिहार एक। 98 देखियौ, 98 भऽ गेल मुंशी रघुनंदन दासक कृति थिकनि, तऽ एहिमे जे छै से 98 के अहाँ सबके बी भऽ जायत सुभद्रा हरण। 99 भऽ गेल दरिया माइ पात्र थिकी, तऽ ई 99 के भऽ जायत अहाँ सबके सी मे लगा लिअ खोता आ चीरे मे। 100 भऽ गेल मिथिला नाटकमे मैथिली एक के नाम अछि, तऽ बी भऽ जायत बालकृष्ण। तऽ आजुक क्लास समाप्त भेल, आजुक वीडियो समाप्त भेल। हम बहुत जल्द अगला वीडियो लऽ के आबि रहल छी। धन्यवाद।